दी ऐड कऽ लिअ एक बेर बहुत खुशी हैत हम तऽ ऐड किनको केने नहि छियनि कोशिश करै छी जे ऐड कऽ ली गोर लागै छी दीदी। बहुत मस्त रहू, खुश रहू। कोना हम छी? अहाँके बस बढ़िया छी, अहाँ सब ठीक छी सबगोटा? हाँ हाँ, बहुत बढ़िया छी। और तिला संक्रांति के केना की तैयारी भऽ रहल छै? वएह अपना सबमे तऽ वएह होइ छै ने, लाइ तिलबा दही चूड़ा। हाँ हाँ हाँ। और एक सप्ताह पहिले से सब गोटे जते भी, खास कर जते भी महिला सब छथिन, सब बनबऽ लागे छथिन चुड़लाई, मुरलाई, तिलवा सबटा। से की कहै छै, पहिले से तैयारी होबऽ लगे छै। और खास कऽ सासुर वाला माहौल जे होइ छै, मतलब ओना तऽ सब गोटे अकेले अकेले रहै छियै तऽ ओते समझ नहि आबै छै, लेकिन सासुर वाला माहौल मे एकटा घोघ तर से कनिया, ओहो मे साउस लागल छथि पूरा चुड़लाइ सब बनबा मे, तऽ अहाँ पाछा पाछा बिल्कुल एक्टिव रहू, एक्टिव रहू जे चुड़लाइ सब बनाबऽ के ये सब किछु ओरियान कऽ के दऽ दियौ। बहुत ई आनंद सही मिथिला छै। छोड़ि कऽ दोसर कोनो कतौ नहि भेट सकैया नहि। एक तो गुजरात में होइ छै मकर संक्रांति, लेकिन एतऽ की छै, बस पतंग सब उड़ेलक, ई लाइ तिलबा ई सब पता नहि एतऽ। ई सब अपने तऽ सबके छै नहि घर तऽ पर। अहाँ अहाँ सब बनाउ ने, अहाँ सब बनाउ। जतऽ छी ओतै ओतै मिथिला के आनि दियौ। जतऽ छी ततै सही मिथिला बात के लऽ कऽ चलू। आ हम जेना बाहर नहि जाइ नहि, सही। छियै, हम जे बाहर जाइ छियै तऽ सबसँ पहिले मतलब जे नन मैथिल छथिन, मैथिल नहि छथिन, हुनकासँ सबसँ पहिले हम कहलहुँ जे कोनो सामान लेबऽ के रहल तऽ कहलहुँ ई कोना छै, तो क्या तऽ फेर पुछलथि, हम फेर पुछलहुँ जे ई कोना छै। 2 बेर 4 बेर बुझैत बुझैत बुझिये टा जाइ छथिन पता और चलि कहलक जाइ छै। ये इतने का है। बुझि गेलियै तऽ हमहुँ सबसँ सब पहिले जतऽ रहै छी अपने लैंग्वेज यूज करै छी। आपसो में कतौ गेलहुँ तऽ अपने लैंग्वेज में बात केलहुँ, कियाकि नीक देखियौ, लागै छै अपन भाषा। फेस टू फेस एखन अहाँके पहिल बेर देखलहुं हेँ और बहुत ठीकसँ खुशी हमरा भऽ सबके रहल अइ। गप्पो सप नहि छलए और एहि बेर पहिल बेर गपशप एते इंस्टाग्राम के लाइव मे भऽ रहल अछि। अहाँके वीडियो देखै छलहुँ हेँ तऽ बढ़िया वीडियो बनबै छी और हम आशा करै छी, रिक्वेस्ट करब, मैथिली के ज्यादा से ज्यादा वीडियो दियौ इंस्टाग्राम पर। दोसर भाषा के बहुत रास वीडियो छै, दोसर भाषा मे कमी नहि छै। सही पर बात। डे पर डे 10 टा के वीडियो दियौ हर कलाकार के। ई नहि हम कहब जे हमरे टा बनाउ, सब कलाकार के। सिर्फ मैथिली गीत दियौ जे भरि दियौ पूरा इंस्टाग्राम के। नहि, बनबै छै सबगोटा, मतलब टाइम जखन मिलल तऽ मैथिली गाना पर नीक लागै छै तऽ बनेलहुँ हमहुँ सब। हाँ हाँ हाँ। नीक लागै छै और बहुत। अपन अपन मातृभाषा के सबसँ पहिल अधिकार छै ने। और हम सब वएह मैथिली के बदौलत छी। सही। और अहाँके की कहै छै, एखन गुजरात मे छी? हँ, गुजरात मे रहै छी हमसब। अच्छा। बहुत मोन खुशी भेल अहाँ से बात कऽ कऽ। अच्छा, और बौआ सब छथि? हँ, सब अभी एखन सुति रहला सबगोटा। अच्छा, बौआ सुति रहलथि। कएटा बौआ अछि? एकेटा बौआ छै। अच्छा, हमरे जकाँ एकेटा बौआ अछि। हँ, हमरो एकेटा बौआ छथिन, बुझलियै? और चूँकि काल्हि हुनकर छै गाना छुट्टी। गाना आयल छलै ने, हम सुनलहुँ हन आइ, बहुत नीक हुनको आवाज। ओ तऽ बस अपना घर मे स्टूडियो छै तऽ ताहि के वजहसँ से की कहै छै, बस ओहिना बैसले रहियै हमसभ, कोनो बेसी प्रैक्टिस करबाक नहि, बस बैसले रहियै तऽ बौआ के कहलियै जे बौआ, अहाँ गेबै? तऽ कहलखिन हँ हँ हँ, ठीक छै, गाबि लेब। तऽ बस तहिना गवा देलियै, कोनो बहुत तैयारी के संग नहि गबेने रहियै। तैयारी कोनो बात करैतियै नहि। तऽ और सुन्दर गाबि सकै छले। माँ वाला गुण कोनो तऽ आबै के चाही ने, एहिसँ पैघ गुण कोन हेतै? नहि नहि, बस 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 बस। हम फर्स्ट टाइम ट्राइयो केलहुँ हेँ। हम इंस्टाग्राम पर कनि कम एक्टिव छी, तऽ फर्स्ट टाइम हम ट्राइयो केलहुँ हेँ ऐड करे वाला। फर्स्ट टाइम हम ट्राई केलहुँ। एहिसँ पहिले हम मतलब ट्राइयो नहि केने छलहुँ हेँ कहियो जे ई केना के ऐड कयल जाइ छै, नहि कयल जाइ छै। बस कोशिशे केलहुँ। सबके हम देखै छलियै ने, तऽ हमरा सुन्दर लागै छलै, नीक लागै छलै। पूजा ठीक छै, आरो सुधीर किनको झा जी ऐड छथि। कऽ सकै छियै। अच्छा, औरो किनको कऽ सकै छियनि? अच्छा। हँ, एक साथ, एक साथ दूटा के आओर ऐड कऽ सकै छियै, या फिर सिंगल बात करै छियनि तऽ हुनको ऐड कऽ ले सकै छियनि। अच्छा अच्छा, अहाँके केओ छथि जानल पहचानल जे तिनकर नाम बताउ जे क्रिएटर मैथिली के बहुत बढ़िया होइत? देखियौ, दोसर एहिमे भाषा तऽ मे हम छै। पहिलेहो कहलहुँ हेँ जे दोसर भाषा मे कमी नहि छै क्रिएटर के। गीत आबै छै, 1 लाख रील्स बनि जाइ छै। सही बात छै। तऽ एहिमे अपन छथिन मैथिली मे पूजा बनैयौ। पूजा, हाय करियौ ने, रिक्वेस्ट भेजियौ दीदी के। हँ हँ, अगर रेडी छी तऽ रिक्वेस्ट भेजू अहाँ, आ हम जरूर ऐड करब। लेकिन और दीदी, हमरो सही मे अहाँके आवाज बहुत मधुर अछि, बहुत। अच्छा, बस अहाँ सबके आशीर्वाद और सब मिथिलावासी के आशीर्वाद, सब संगीत प्रेमी लोकनि के आशीर्वाद, और कहियौन जे अहिना बरकरार रहै। जरूर। अपन संगीत तऽ साधना छै, तपस्या छै। प्रतिदिन एतेक रियाज, एतेक सबटा, दही नहि खाउ तऽ ई नहि खाउ तऽ ई नहि खाउ, ई सब चलते रहै छै, बुझलियै? लेकिन हम नहि अहाँके कहब, अहाँ दही काल्हि जरूर खा लेब खिचड़ी के संगे, तिला मम्मी संक्रांति के चूड़ दही खिचड़ी। खेलियै कि ने? तऽ खिचड़ी सेहो गाम मे खायल जाइ छै, खिचड़ी के संगे ने तरुआ हँ हँ तरकारी बना कऽ, दही पापड़ अचार सबटा खायल जाइ छै। हमरा तऽ चुड़लाइ सबसँ ज्यादा ध्यान रहैया ओहि दिन के खिचड़ी पर, बुझि सही गेलियै? सही, अलगे कियाकि टेस्ट रहै छै के खिचड़ी हँ के। हँ हँ, आइये हमरा हमर हसबैंड कहलथि हे कि जे काल्हि सफाइ हाथ नहि मारि देबै, मतलब कहऽ के मतलब जे खूब नीकसँ बनायब। कहियो काल एहन होइ छै जे जॉब के चक्कर मे, स्टूडियो सबके चक्कर मे, मतलब नहि मतलब जल्दी जल्दी बना लेलहुँ, जल्दी जल्दी, तऽ कहलखिन कि नहि, काल्हि विधिवत बनायब, सफाइ बढ़िया हाथ से नहि मारि साल मे सबके देब। मोन लागै छै पूरा साल के जे इएह मे खायब लाइ छोड़लाइ। हँ हँ हँ, और ई सब बनायल गेल छै जे देखियौ, जेना आब गुड़ मे देल सामान ठंडी के महीना मे फायदे छै, मंद छै, फायदेमंद छै, तऽ ताहि गुड़ सबसँ बनायल गेल छै ई सब चीज। और प्लस अपन सबके संस्कृति के सेहो मतलब ई सबसँ उजागर होइ छै। पता नहि की कमेंट भऽ आबि रहल। रहल छनि। अच्छा, कमेंट आबि रहल छनि हुनकर? नहि, सब गोटा के हमरा से बात करे के चक्कर मे अहाँ हुनकर सबके कमेंट नहि पढ़ि रहल छियै। अच्छा, नहि, कोनो बात, कोनो बात नहि। अ, हमर बौआ पूछि रहल छथि, के छथिन? आंटी छथिन। हँ, बुझलियै। सएह सब बात। तऽ हमरा नहि देखा रहल यऽ हुनकर सबके कोनो ऐड करऽ वला ऑप्शन सब। कोनो बात नहि दीदी, तऽ अहाँ बात करू फेर, अहाँ अपन ठीक बात ठीक, सब बाय रखियौ। बाय। बाय हम बाय। जाइ छी, बाय। Bye bye bye.